ये हाँ हे लू जाओ बाजार। हाँ। आ कथी कहै के निमन निमन तरकारी ले आ। कहियो न निमन निमन तरकारी आनही, कोबी ले आब, आ कथी कहै के कचका मिरचाई और लाभ के साग और लेब लपका लपका तरकारी। ए भाई, कोबी या लाभ के साग बड़ महंगा छै। हम सबसे बढ़िया बैगन जे कचलाहा मिले 10 रुपये किलो से नहि आब। अगर बाबू कहियो न कोरिया नीक तरकारी तीमन आने, कहियो न कोबी लेके चुपचाप हे जो बाजार। हम कोबी तोबी नहीं लगे आब, हम आब तो वएह लगे आब, नहीं नहीं खेबे त लिअ अपन झोरा तोरा, हम नहीं जाब तब। ले झोरा पकड़ू ना, जाओ ना ला ला तरकारी और आ कथी कहै के बलाई केटो नहीं घर में, बलाई केट कहिया कीन देबै? अरे बहिन, एखन कमाइ होइ छै से बलाइन केट कीन देब, अखन कमाइ धमाइ नहि होइ छै। ओ जे ठेकेदार छलै ओकरो काम नहि चलै है आइ काल्हि, ओनाहिते धान तान के सीजन छै, ओ छुट्टी दऽ देने छै। आब 200-300 रुपया कमाइ छियै, अहाँके ब्लैंकेट कीन दिअ, स्वेटर कीन दिअ, जैकेट कीन दिअ, तऽ हम कतऽसँ लाबबै? अच्छा ठीक छै, नहि कोनो बात छै, पैसा जब हेतै ने, जब कमैनी धमैनी चालू हेतै तऽ अहाँके हम ब्लैंकेट कीन देब। ताले रुकू 10 दिना 15 दिना। आ राति कऽ जे कोरिया कोठुआइत रहै छी तऽ बड़ मन ठंडा होइत रहौ ने। तू तऽ तू कथी बुझबी, तू तऽ दारू पी लै छी आ सुति रहै छी आबि कऽ। नहि एकटा चादर फटला हमर मतारि पुरका देने रहै से हम ओढ़ै छी अखन तक। आँय तऽ घरमे जे छै एकटा ताले पतरका कमर, तऽ एही लगे ताले ई ठंडी बिता लिअ, अगिला ठंडी में लेबै। देख कोरिया, तू तऽ सबटा पाइ के तऽ दारू पी लै छी। ले नहि अनबी ने कहियो तऽ नहि अन, जो तोरा दारू पी तऽ जिंदगी कटतौ। तू जो बाजार जो, जो तरकारी लऽ कऽ जो, राति के कटबो तऽ पता चलतौ। बड़ सनकल मुँह। तऽ सनकल लगै तू कोरिया नहि एले तरकारी लऽ कऽ तऽ तोरा देखेबो। इएह बैगन खिएबो कसलाहा तऽ पिलुआ थुरबा बला। थुरबा लऽ कऽ एली तऽ नहि एबो निकहा सामान लऽ के। कोरिया हमर जिंदगी के पूरा तबाह कऽ के कोरिया राखि देने। कहै छै कुछो तऽ सुनै कुछो, राति के दारू पी कऽ चलि आबै, आ एगो कमर नहि घर में नहि कुछो है, धिया पुता रहे कठुआइत रहे, ठंडा लगैत रहे, कोरिया सुनबे न करे। की करिए? धुर जो गेलै सरदुआ के नहि गेलै, किया नहि गेलियै? कोनो चीज लए हमर हिकनी लगा कऽ हमर राखि दे। ऐसे नीक तऽ हमर कलुए छल ग निमन। जाइ छै कहले मारे वाली दीदी के कनि मोबाइल से बात करा देता। ओकरा ओकरा कहै छै तऽ कोनो चीज तुरंत लेकिन आनि दे है, कीन दे दे। जाइ छै फोन करै लए पूछै लए, आ देखी एतै कि नहि एतै। एतै तऽ जरूरे ने। जाइ छै पूछै लए, फोन करै लए। ई मारे वाली दीदी आय। कथी भेलै एकर? कथी करै छै मोबाइल में? आय मोबाइल में का कुछ करै छी, देखै छी। कथी भेलै? कल्ले तो मोबाइल कनि कनि फोन करै छी। आब तू जे हमरा मोबाइल से बार बार फोन करै छी से कथी लए? तू कभी अपना घर वाला के मोबाइल देला तऽ नहि हेतौ? ये देखै छै कमाइ है सरदुआ, कमाइ है। तऽ हमे बात करबी तले जल्दी बात करके नहि तऽ रिचार्ज कर देला। अच्छा हम ओकरा कभी रिचार्ज कऽ देले? बात कर। आ यहाँ नहि बुझै छियै, देखै छियै एकटा स्वेटर बगैर तऽ हम तरसि जाइ छियै। कहने छियै ब्लैंकेट कीन ले से कीने नहि दै है यार। ओकरा कही ना ब्लैंकेट कीन देतौ। कीन देतौ? हाँ, कभी ना कुछ तो चट दबा कीन देतौ। से तऽ हम मनमे तऽ सोचते आयल छलियै, कहै हम छलियै नहि कहबो, तू बात कर ना। हम मनमे तऽ सोचै छलियै से ओकरे कहबै हम। हेलो। हाँ। अयै कतऽ छियै? घरे हियै। तो सुनियो ना, कनी फेकना के अहाँ खेत में हमरा जरा मिलू ना, बड़ जरूरी है। जरूरी है? हाँ। केहन जरूरी? अर्जेंट है, मिलू ना हमरा जरा जल्दी। रो भाई, काम है कि नहीं? काम कऽ के आबै छी। अगना में कोई नहीं, जल्दी आओ ना। मर्दवा चलि गेल है। ई दिया ने जे बात कर, जकरा मोबाइल से बात करै छी। हाँ। सी है हो, आओ ना जल्दी। मारबै लिए, ठीक है, आबै छी, लिए रखू। अच्छा ठीक है, ला आओ जल्दी। लिअ दिया दनी, अहाँ अपन मोबाइल लिअ, पकड़ू। कथी कहलकौ? आ ये कहलकै ये मिले ला आबै छी। तऽ ब्लैंकेट देतौ ने तऽ कहियो के मोबाइलो कीन देतौ। आ ये ब्लैंकेट दिया, हम ओकरा कहाँ कहलियै? रुक ना, मिलबै तब ना कहबै। तऽ बार बार हम फोन नहि देबो बात करै लए से हम कहि दै छियौ। अच्छा हम ओकरा कहबै एतै तऽ। आ लेकिन सुनू ने, हे ओकरा नहि कहबै अहाँ अपना दियोर के। हम नहि कहबौ। अहाँके हम दैत रहै छी ने पाइ। हम कहबे ने करबै। अच्छा अहाँ हमरा बड़ नीक छै, बड़ साथ लेकिन साथ नहि दै छियौ, हर चीज मे तोरा साथ दै से छियौ। तऽ अच्छा लिअ, अहाँ बैठू आ देखैत रहबै अबै कि नहि आबै। हम जाइ छी ओकरा जर भेटै लए। अच्छा ठीक छै, जो। हम केने छलियै, कहलकै जल्दी आबै लए। बाबू कहै छलै बोझा चल लेकिन ढो दिया, ओहो काम छोड़ि देलियै यऽ आ जल्दी एलियै मिलै लए। पता नहि कोन एकरा तुरन्ते अर्जेंट भऽ जाइ है, तुरन्तेमे अर्जेंट भऽ जाइ है। आ देखो ने, हमरा कहलकै जल्दी आबै लए, भऽ गेल हमरा अयला 5 मिनट, अभी तक नहि एलै यऽ। आब की कहतै नहि कहतै एकरा तऽ हरदम कथी फरमाइशी रहै छै, कभी ई दऽ दिअ, कभी ई कीन कऽ आनि दिअ, कभी ओ कऽ दिअ। माथा पीटी बड्ड, लेकिन की करियै, कोइ टेंशने नहि हइ। शादीशुदा हइ कि रे भऽ जाइ छै एना ओना, ताहि दुआरे कनि मनि ओकर शौखो पूरा कऽ दै छियै, जे कहै से कऽ दै छियै। हँ, आ पता नहि कखन औतै। छोड़ू, कटै चल। साला जल्दी एबो नहि करै, कोइ देखै तऽ नहि ने हइ। हाय। एक्शन। कोइ देखै नहि ने हइ, कोइ देख लेतै भोला बबाले हेतै। जल्दी एबो नहि करै हइ। देखै छियै कोइ देखो नहि लै। अगनामे सब काम धाम छोड़ि देलियै यऽ आ एलियै यऽ तऽ। ओ भाइ, आबि गेलियै? कखन से बैठू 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 जल्दी। अते टाइम लगाबे है, अते टाइम लगे अबे में घर से? ये तऽ नुकाइते छोड़तियै ना, लोक देख लै से नहि देखै छियै। कथी की भेल? कते हमरा अर्जेंट में बोललियै अहाँके? हम बोझो नहि उठल। बाबू कहै छलै चल पहिले बोझा उग दही। हम कहलियै अबै छी 5 मिनट में। तऽ अहाँके हम टाइम देलहुँ, जल्दी बाजू, जल्दी बाजू। तऽ की अर्जेंट यऽ अहाँके? ये कथी कहू, हमर घर वाला नहीं आनि के दै है। नहि आनि के दे? पैसा कथी नहि आनि के दे है? आ ये बड़ ठंडा लगैत रहे राति के। तऽ राति के ठंडा नहि लगे तब कम्बल उम्बल तऽ हेबे हैत घरमे, किया नहि ओढ़ि लै छियै? आ ये कमरे नहीं आनि के दै है। कमर नहि दे है? हाँ। मार बहिन। आनि के दै है। खाली नामे ला घर वाला यऽ, ओकरा कहबै आनि देला तऽ नहि देत। कोरिया नहीं कमाई है। ये कथी कहै छै, हमर तऽ किस्मत खराब भऽ गेलै। ओ 5000 रुपया छलै, ओहि दिना काल्हि हमरा दोस्तके दऽ देलियै पैसा। पहिले कहै छी तऽ किनो के आनि दैतियै। आब हमरा पाइ है, फेर आब ककरो सुधार लिअ पड़तै। आ यही पर हमरा भरोसा है, ताहि दुआरे अहाँ से नुका चोरा के मिलैत रहै छी, बुझलियै? हे हमरा कीन कऽ आनि दिन अहीं। एक तऽ मर्दाबा तऽ लालसा पूरा करबे ने करू, अहूँ तऽ कमसँ कम कऽ दू। आब की करबै? आब पैसे लिअ पड़तै तऽ लऽ लेबै। हमरा की, आब पाइ हमरा लग खतम भऽ गेलै। काल्हि खुना दऽ देलियै 5000 दोसेके। आब अहाँ कहै छी तऽ अहाँके बात तऽ मानऽ पड़तै। आइ तक तऽ अहाँके इनकार नहि केलहुँ, तऽ आइ केना करू अहाँके इनकार? ठीक है, अहाँ 1 घंटा मिलू, बुझलियै? ओ जे नहि है फकना चाचा के खेत, ओतऽ मिलू, हम अहाँके ब्लैंकेट कीन के दऽ दै छी। तऽ अच्छा, ठीक है तऽ। तऽ लिअ, जाउ। तऽ हम अपन दियादनीके मोबाइलसँ फोन करब। अच्छा, ठीक है, करब। आधा घंटा के बाद करब लेकिन। लेकिन सुनू ना। हाँ। कहै छी, ओकरा जर दियादनी जरा ना बात कर अथी करैत रहे, कनि ओकरा जलनो टाइप के भऽ जाय, बुझलियै? जलन होइ है? हाँ। कथी लए बात करै छी मोबाइल द्वारे? हाँ, ओकर मोबाइल द्वारा। तऽ सुनू ने, एगो मोबाइल कीन कऽ दऽ दू। मोबाइल लेबै? हाँ, एगो मोबाइलो। मार बहिन, मतलब अहाँ पूरा कंगाले कऽ देबै ने? तऽ अहीं जरा ने बात करै छी मोबाइल से, हम केकरा जरा बात करबै, कहू तऽ? ओ भाई, वो समस्ये है ना। अच्छा लिअ, हम अपना दीदी वाला मोबाइल पुरना, बुझलियै, ई लऽ लिअ अहाँ, बुझलियै? ओना हमरा लग देखै छियै एगो है, ओकरा हम कीन के सेकेंड दोसर मोबाइल दऽ देबै। आ ये तऽ हमरा पुरान के मोबाइल, लबका मोबाइल नहि कीन कऽ देबै? ओ भाई, ओहो दऽ देलू बहुते भऽ गेल। ओतबे तक मोबाइल रखू, बुझलियै? हम अपना दीदी के दऽ देबै केनाहितो, पुरनका सेकेंड मोबाइल कीन के दऽ देबै, बुझलियै? फुसला लेबै ओकरा, बुझलियै? अच्छा लिअ, हम आ ई मोबाइल जे अहाँके घर वाला देखत तऽ कुटाइ नहि लगत? नहि तऽ हम दियादनी घरमे नुका देबै। हाँ, तऽ से दिमाग लगा के मोबाइल के रखब, बुझलियै? मर्दबा ओ तऽ नहि बुझै है मोबाइल तोबाइल के बात, पुरनका जमाना का। तब तऽ बढ़िया है ठीक। ओ तऽ नहि बुझै है। ठीक है, लिअ, जाओ घरे। अच्छा, ठीक है। ठीक। बाय बाय जानू। ठीक है, बाय बाय। कते नीक हमर कलुआ मिलल है। देख मोबाइल कते नीक लगे आ फोटो कते नीक नीक फाइल में गोर गोर लगे। कहते या कहे हमर तऽ आत्मा के जोड़ा देलकै। एक ये है ई कोरिया कर पुता तो कहियो न कुछ कर दीदी यै। कथी भेलै गै? हैया एन दे, सुनी ना। कथी भेलै? गेल छलियै मिले ला। देलको ब्लैंकेट? आ ये ब्लैंकेट दिया कहलियै, बुझलियै? हाँ। आ देखियौ ने, मोबाइलो देलकै, देखियौ ने। कहाँ गए? देखियो कहाँ। देख कते सुंदर फोटो आब होगा है कहाँ? देखियौ ने। बड़ी नीक मोबाइल देलको। सुनू ने, कहै छी अहाँ अपने ला रखू मोबाइल। मुन साइड तऽ देख लेतै तऽ कहतै के देलकै मोबाइल एते महग वाला? अच्छा, ठीक छै, हम भी अपने ला राख लेबै। हाँ, अपने ला राखू। धो छिया कहीं के नहीं तऽ मोबाइल देलकै यऽ। जाके हम कहबे करब, आबऽ ने दे हमरा देवरके तऽ हम कहबे करबै से मोबाइल देलक। ले धोछिया, हमरा दियर सबके करम रहे फूटल से तोरा सने बियाह करि लेलकौ ने। आबऽ दे, हम फोन करै छियै तऽ हम दियरके कहै छियै हम। ले भने ले, एकरा मोबाइल फोन करै ला नीक हेतौ, भने ले। अच्छा अच्छा, लिए ने, अहाँ अपना रखने रहू। आ हमरा भूख बड़ लागि गेल, ओकरा जेना भेट ओते दूरा गेल छलियै। दै छै आब कनि भात खाइ लए कनि। हे केकरो नहि कहबै दीदी, अहाँ पर बड़ नहि विश्वास कहबै है गै, हमरा। हमरा पर विश्वास कर ने, हम कथी ला कहबै? तू जो ने। अहाँ तऽ बुझै छियै कते मर्दबा हमरा दशा करे मारऽ लगे कोनो बात पर। तऽ हम हम बुझै धूप छी करैत सबटा रहै। बात बुझै छी, तू जो ने पहिले। अच्छा, हम जाइ छी, जाइ छी खाइ लए। रखने रहू नुका कऽ। हम नुका के राखि दै छी, हम जाइ छी ब्लैंकेट पर हम नुका के राखि देबै। कतऽ गेलै धोछिया? गेलै कि नहि गेलै? हम अखन ते फोन लगबै छी हम अपना दियर लए। हेलो। हाँ भौजी। कतऽ छी आउ? बाजार में जे कनि सब्जी और लऽ लै छियै। कनि जल्दी आउ ने, काम छै अहाँ से। आरो तऽ कोन एहन काम भऽ गेल भौजी? हाँ ये, अहाँके कनिया जे यऽ ने, हाँ हाँ कतन बात करैया एगो कलुआ छोरा संगे। आरो बही। हाँ यौ, ठीक कहै छी, डर से नहि कहै छलियै अहाँके। आरो हम तोरी। कहै छलियै कहबै ने तऽ दुनू गोटा के झगड़ा हेतै। ए भौजी, अहाँके ई बात पहिले कहै के छै। अहाँके कहू तऽ एते मानै छलै हमरा। हाँ यै, हमरा मालूम छलै, नहि बर्दाश्त भेलै तब अहाँके हम कहलहुँ हँ। अच्छा, कोन ई जे छोरा एकटा कलुआ जे है अपना गाम के ओतऽ से है? हाँ, इएह कलुआ छौड़ा छी। आरो बंज कर लुठवा जे रहे यार। हाँ हाँ, फकना चाचा के खेत नहीं यऽ? हाँ भौजी। ओही ठिना मिलै अहाँके कनिया। आरो बहिन, आइ कहने हे भाई? हाँ ये, आइ एतै, एतै ने तऽ ब्लैंकेटो कीन के देतै। अच्छा, आइ सार के रुक भौजी, एगो काम करू, अहाँ जे है ने ओने से ओने से आयब अगर पछाड़ी पछाड़ी, आ हम सार के ओतऽ लाठी बनाइए के आबि रहल छी। जल्दी आउ, अखनी एबै ने तऽ पकड़ाइयो जेतै, आउ जल्दी। एहन लाठी बनेबै भौजी जे चारि लाठी तऽ लगतै सार के आउ ने, देमिया हमरो उठतै। साथ आब आउ ने, तऽ इतना तऽ नहि कहै छलियै लेकिन आब कहै छी, आउ जल्दी आउ, हमहूँ जाइ छी सब। अच्छा, ठीक छै भौजी। दीदी यै। हाँ गै। कतऽ ठाढ़ भेल छियै? हाँ, कथी भेलौ? हम जाइ छी ओकरा जरे, बुझलियै? हाँ। कथी कहै के फोन आर आयल छल ओकर? कहाँ आयल छलै फोन? अच्छा ओ हाँ, ओ हमरा टाइम दऽ देने तऽ हम जाइ छियै, ककरो नहि कहबै। नहि कहबै, तू जो न, हम सुनू ने, कहबै। अहाँके दियौ रहतै ने बाजार से तरकारी आर लऽ कऽ तऽ कुछो नहि कहबै। हम कुछो न कहबै, तू जो न मिले ला। कमल लऽ के आयल हौ? हाँ, आयल हेतै। तू जल्दी लऽ के आबि जा। तऽ हम जाइ छी, नहि ककरो कहबै। नहि ककरो कहबै, जो न, जो धोछिया। हम तऽ सब बात कहिए देने छियै अपना दियर के, जेना कूट करै छै तऽ एकरा रोबे कोन छलियै 1 घंटा के बाद अभी अभी तक नहि एलियै। कम्बलो गेलै सात 1600 रुपया रहलकै कमर के, कमर सन के कम्बल नहि। इहो मुगी के जे रंग बिरंग के गारा खाली सब सामान्य फरमाइश करैत रहते, हम पूरा करैत रहबै। एकरा पीछे तऽ हम बर्बाद भऽ गेल छी, बर्बाद भऽ गेल छी। कथी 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 कहै सब हम पूरा केने जाइ छी। एकरा तऽ आओर मोन बढ़ल जाइ। 1 घंटा से 1.5 घंटा भऽ गेलै, तबो नहि एलै अभी तक। फोनो नहि करै छी कि मोबाइल कतऽ रखने हेतै, नहि रखने हेतै, कोनो दोसर गोरा उठा लेलकै तऽ ओहो लए पकड़ा जेतै, ताहि दुआरे फोनो नहि करै छी। आ टाइम दऽ देने रहियै, एतऽ टाइम पर नहि आबै। की कहियै एकरा हम? अहाँ एलियै यै? दो एते टाइम लगे आबैमे? ये लोक से बचा के नहि आबऽ पड़े है। लिअ लिअ, ब्लैंकेट लिअ। हमरा बौआ जकाँ एकरा पजिया के रखे रखे दिमाग हम पूरा हाथ ताथ दुखाइए। ये बड़ सुंदर ब्लैंकेट लेलियै यै। केना नहि बड़ सुन्दर रहतै, 1600 रुपया जे लगल है से। से तऽ मर्दवा के नहि ओढ़ देबै आब। हँ, नहि ओढ़ऽ देबै। एहि ब्लैंकेट के साइड से रखब, मर्दवा के नहि ओढ़ऽ देबै, बुझलियै? लो तऽ मर्दवा के देह बड़ महकैत रहै। हँ, आ कोइ देखलो नहि ने अबै लए? अबैत नहि देखलो ने? नहि, कोइ नहि देखलकै। हम सब दिन बात नहि करा दे हमर दियादनी। हँ, सेकरे मात्र उ सब बात बुझै है तऽ ओकरे मात्र कहै। आ सुनू ने, कहलहुँ की आ परसू घुमा चलू ने ओहि बाजार, खुटौना बाजारमे घुमायब, फुलकियो आर खियाब घुपचुप वाला। परसू जेबै? हँ, परसू परसू। अच्छा, हमर देबा के कोनो बहाना भेज के कतौ आ चलि आयब सबेरे। हँ हँ। हँ। अच्छा, ब्लैंकेट ले ले, बैठू ने, बहुत बात करैके अहाँके। जब बाबू कहली बोझा एने काल्हि उगि देबऽ तऽ आब फ्रीए भऽ गेलियै ने, आब तऽ हमरा टाइमे टाइम है कि ने। कोइ है न? की है? हेलो। हाँ भौजी। कतऽ चलि आउ? ए, चलि एली है, रोडे पर छी, अपने घर लग कने जल्दी दूर। आउ न, जल्दी लग। आउ न, हम तऽ देखै छी, जल्दी आउ न। कतऽ छी अहाँ? कतऽ भौजी? ई फेकना चचा के टुटला घर नहि यऽ? हाँ। एहिठिना छी, जल्दी आउ न, ओहि जे ठाढ़ पर। अच्छा भौजी, हम ओते ओते यहाँ सीआईडी में रहू, हम 1 मिनट में चलि एली। ठीक छै, हम अखन एहिठिना नजर करेने छी, जल्दी आउ, जल्दी। अच्छा ठीक छै भौजी, अहाँ 1 मिनट रुकू, हम तुरंत चलि एली। राखै छी फोन यऽ। आइ देखिए धोछिया, आइ सबटा तोर खेला मेला न आ खतमे भऽ जेतौ यार, तू देखही यार। बहिन छोट कहीं फेकना काका दलान में छै, एकदम जेबै तऽ कोइ देख लेतै, एकदम देबै तऽ भागि जेतै। एकदम जा दे हमरा नीक से। आइ तोरी बहिनी के हम देखा दै छी। हमरा भेज दैए सब दिन सब्जी साग लए। ई बहिन चोरी गाम के कहि उठवा दे, हरदम बात करैत रहैए बहिन चोर। हैया भुजियो छै, भुजी। हँ। भुजी आइ का छै, का छै? या हैया देखै छियै, हौवा देखै छियै हौवा। बहिन चोर, भुजी पकड़ू तऽ हाथ थोड़ा कनि। लाउ न जल्दी। पकड़े ने। लाउ न। की कहै छियै, अहाँके कहलहुँ बाजारमे आबै लए, काल्हि खुमा तऽ नहि एलियै, लेकिन परसू खुमा अहाँ फेर नहि करबै, एबेटा करब, बुझलियै? हम ओकरा दोस्त सबसँ अहाँके मिला देब, बुझलियै ने? आ हे, हमरा चाट खिएबै तऽ? हँ, ए भैया, जे खेबै से खेबै, अहाँ तऽ खाली खाइए लए मरैत रहै छी। एते कहूँ लोक कयम या जहर देने मर्दाबा। नहीं सार। के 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 है? तू से गए मोगिया, खड़ा हो पहले साथ। ओ, तू के सब जाओ? ए। हैं? ई के कतऽ एलियै काल? कोइ देलकै? ई ई हम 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 हमर गर्लफ्रेंड है, गर्लफ्रेंड। गर्लफ्रेंड? हाँ। गर्लफ्रेंड। हाँ। चलू, काल्हि आबै लए, काल्हि किया नहि एलियै मार्केट? चलू ने एबै। हाँ, मोबाइल भऽ गेलै ने, तखन परसू फोन करब। परसू एबे टा करब, मोबाइलो दऽ देलहुँ आब। चाट खिएबै ने? जो अहाँ तऽ खाली खाइए लए पागल भेल रहै छी। अहाँ जे खेबै सब कुछ खिया, आओर कोनो बात? अच्छा ठीक। कहै छी आब काल्हि खुमा परसू खुमा है ने, अहाँके पहिले शॉपिंग करा देब, तकर बाद जे खेबै से खिया देब, बुझलियै? ए सार, ककरा शॉपिंग करबै छी? उठ पहिले। ई क्या है ये? उठ पहिले। ई मोगिया से, ई हमर कनिया से तू कथी भेल या? चोरी नुकी कथी बात करै छी? भैया, हाँ तऽ तोरे कनिया बोलौने छलौ, हम कुछो नहि कर लियो ग। देख लेलक यार। हाँ, तोरे कनिया बोलौने छलक, हम नहि कुछो कर लियो ग, लेकिन जब ब्लैंकेट मंगलक तऽ ब्लैंकेट दऽ देलियो। अरे सार, हम कमाइ छियै। हाँ। आँय? ई का सब दिना 400 500 रुपैआ जे हमरा जाँचे खातिर राखल। हम जाइ छियै सब्जी साग लए, हमरा लग पैसा नहि। हम यहाँ पता लगबै लए चाहै छलियै। तू जाते छल? हाँ। ई कहै छल हमरा कमाइए के नहि दैयो, हम अहीं से भागि जायब, हमरा से भागि ला तैयार अच्छा, छलो। ई पहिले तू बताब से तोरा ई कते दिन भेटलो? अनगिनत भेटल, नहि हमरा याद है। अनगिनत भेटला? हाँ। ई कथी छियै? आँय? ई कथी छियै? ई दुख के हरण सिंह छियै। दुख के हरण सिंह छियै ने? हाँ हाँ। तऽ एतऽ बैठ पहिले। आँय? एतऽ बैठ। ए भैया, जादा ना गोर लगै छी, आ जा। भौजी? दादा ना, हाँ। यहाँ छलै ने? यहाँ छलै यै, कते दिन से बात रे करै रे छलै। अहाँ कहै छलियै हम भौजी कहबे नहि करतै। तू तऽ कहै छली कुछो नहि कहलू, कहलू। अपने देखलक, हम थोड़ी ने कहलू। अपने ने तू सच्ची हबी कहले। हमरा भौजी से मुँह लगेबे। बैठबे तऽ बैठ। कहलू आ कोई धोतिया कहे भैया के हम नहीं कहब ना। ए भैया छोड़ दा न हो, छोड़ दा, छोड़ दा। तू ए और कथी देलियै? हो भैया कुछो नहीं देलियै। ओ बहिन, ओहि के हाथ में तऽ मोबाइलो हम देखै छियै गाय। ओ बहिन, बस नुकाओ ना जल्दी, सब कुछ देखा दे। मोबाइल ला पहिले। ए मोबाइल दे भी रख दे मोबाइल। तोरे चलते फगलो। तू कतऽ भागै छी मुगिया? भौजी, पलंग के तलाब का भेट यहीं राखू। धोतिया तोरा घिच जाबे झोटा पे के तोरा खेल गेलो। छोड़ा लिअ भौजी से। एहिमे सब चीज छेबे छै। आ रुकू ना, आब ई तू बता, ई मोबाइल जे देलको आ ओ बहिन तऽ 4 गो कैमरा वाला मोबाइल देने रहो बहिन। चल हाथ। आब तोरा रुक पहिले, रुक भौजी, मोबाइल पकड़ू। धोतिया रुक, तोरा देखबो तू अंडा खाइ छी लागल। हम देखै छियै, हम अनरो खाइ छियै। भौजी तऽ हमर सब भंडार भौजी फोड़लको। नहीं मारियो, नहीं। तोरा आइ देख, चल पहिले, चल घर चल। 500 रुपया सब ले से केना मारता कहि देलकै। चल, चल पहिले घर, घर चल पहिले।